नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम छी शुभम कुमार और उपस्थित भऽ चुकल छी मैथिली पद्यखंड के एकटा नव अध्याय और अंतिम अध्याय के संग जे छूटि गेल छल। अहाँ सबके बता दी कि आइ मातृ दिवस सेहो छै और दरअसल मई के जे दोसर रवि होइ छै ओहि रवि के मातृ दिवस मनाओल जाइत अछि। तऽ आइसँ बेहतर दिन नहि भऽ सकैत अछि जे एहि कविता के पढ़ल जाय, पढ़ावल जाय, समझल जाय और समझावल जाय। एहि कविता के विस्तार के पहिने हमसब देखी, ओहिसँ पहिने जरूर देखबाक चाही जे एहि कविता के माँ के छथि, मतलब एहि कविता के जन्म देनिहार के छथि, यानी लेखक के छथि। और लेखक परिचय में हमसब देखै छी एहि कविता के लेखक छथि, माँ नामक शीर्षक कविता के लेखक छथि तारानंद वियोगी। याद कोना करब तऽ हमसब जे संतान छी सब संतान अपन अपन माँ के आँखिक तारा होइत अछि। आँखिक तारा होइके मतलब भेलै बहुत प्यारा भेनाइ, तऽ आँखिक तारा होइत अछि। तऽ माँ शीर्षक कविता लिखने छथि के तारा, हमसब चूँकि अपन माँ के आँखिक तारा छी ताहि दुआरे तारानंद वियोगी। तऽ एना कऽ कऽ रिलेट कऽ कऽ एकरा याद कऽ सकै छी। ताराकांत वियोगी के बारे में अगर पढ़ी तऽ हमसब हिनक जन्म भेल रहनि 1966 ईस्वी में और हिनक जन्म स्थान छै महिषी, महिषी नामक स्थान जे छै से हिनक जन्म स्थान छनि। और हिनक शिक्षा दीक्षा के जब बात करी तऽ संस्कृत साहित्य में आचार्य सेहो कयलनि और एम ए आ पी एच डी से सेहो कयलनि। किछु दिन शिक्षक रहला और ओकर बाद बिहार प्रशासनिक सेवा में अधिकारी बनि गेलथि, अखनो धरि अधिकारी छथि। ताराकांत तारानंद वियोगी के लेखन विधा के बारे में जब बात करी तऽ ई गजल, कविता, कथा, लघु कथा, जीवनी, संस्मरण, निबंध, समीक्षा सब क्षेत्र में लिखने छथि आ बहुत रास लिखने छथि। ई अनुवादक सेहो रहथि, मतलब बहुत रास पुस्तक के अनुवाद सेहो कयने छथि। और हिनकर जे एगो विमर्श जे सबसँ बेसी हिनक लेखक के लेखन के विमर्श भेल छै ओ अछि यात्री जी पर, नागार्जुन बाबा पर ई एकटा लिखने छथि तुमी चिर सारथी। ई बहुत ज्यादा चर्चा में रहै छनि हिनक ई लेखन। काव्य संदर्भ के जब बात करी तऽ ई माँ पर कविता लिखने छथि और अपन दीदी के नाम से संबोधन कऽ कऽ लिखने छथि, जे दीदी के नाम से संबोधन कऽ कऽ लिखने छथि जे माँ के बारे में अहाँ कविता नहि लिख सकै छी। आउ देखै छी माँ के बारे में लेखक की कहि रहल छथि अपन दीदीसँ, तऽ देखै छियै। अपन मोनक एक एक भाव के उतारि लिअ कागत पर, अपन सोचक एक एक संदर्भ के कऽ लिअ व्याख्या, हृदय के गहन तल पर घटित होबऽ वाला एक एक घटनाक विवरण दऽ लिअ हमरा, मुदा दीदी अहाँ नहि लिख पायब कहियो माँ पर कविता। एकर अर्थ ई भेल जे ओ दीदी से कहै छथि जे अपन मन के देखियौ, शब्द के एगो सीमा होइ छै कोनो चीज के व्यक्त करबाक लेल, तऽ ई जे छै से माँ के, माँ शब्द के जे छै से जे सीमा नहि छै, असीमित एकटा जते जतबे छोट शब्द थिक माँ ओतबे एकर जे छै से व्याख्या बहुत विस्तृत, अनंत, विस्तृत नहि कहियौ, अनंत कहियौ, अनंत छै। ताहि दुआरे अपना दीदी से कहै छै जे शब्द मे अहाँ बहुत विद्वान हैब तऽ अपन मन के भाव, चूँकि मन के भाव के शब्द में लिखनाइ कठिन होइ छै, लेकिन ओ लिख सकै छी अहाँ। कहै छै दीदी से जे अपन मन के भाव जे छै, अंदर के भाव, ओकरा जे छै से कागज पर अहाँ उतारि सकै छी, उतारि लिअ, मुदा अपन सोच के एक एक संदर्भ के कऽ लिअ व्याख्या। अपन जे सोच के शक्ति, आब देखियौ जेना बैठल रहै छी हमसब तऽ दिमाग में तमाम तरह के बात चलैत रहै छै, ओकर व्याख्या केनाइ कते कठिन छै, लेकिन अहाँ ओहो कऽ सकै छी। दीदी कहै छै जे मन के जे संदर्भ छै, कतऽसँ अहाँ सोचि रहल छी, कोन आधारसँ सोचि रहल छी, एकरो अहाँ व्याख्या कऽ सकै छी। हृदय के गहन तल पर घटित होबऽ वाला एक एक घटनाक विवरण दऽ लिअ हमरा, और हृदय के जे छै अंदर तक गहन तल पर अंदरूनी हृदय में जे एक एक घटना घटित होइत अछि, ओहि घटना के सेहो अहाँ विवरण दऽ लिअ हमरा, लेकिन मुदा कहै छथि मुदा अहाँ ई सब चीज अहाँ कऽ सकै छी जे असंभव छै, मुदा कहै छथि मुदा दीदी अहाँ नहि लिख पायब कहियो माँ पर कविता। ई सब किछु कऽ सकै छी, हृदय के भीतर जे घटना घटित होइत अछि एक एक पल, ओकरा विवरण दऽ सकै छी अहाँ, अहाँ अपन सोच के कागज पर उतारि सकै छी, अहाँ अपन मनक भाव के उतारि सकै छी, मुदा माँ पर कविता नहि लिख सकै छी। किएक नहि लिख सकै छी? तऽ आउ आगू लिखने छथि किएक नहि लिख सकै छी। लिखै छथि जे शब्द चूकि जाइत अछि, संग नहि दऽ पबैत अछि क्षण, अलंकारक कोनहुटा छटा छुबि नहि पबैछ माँक चरण दीदी। मतलब कहै छै जे कविता जखन माँ पर लिखऽ लगै छी तखन शब्द चुकि जाइत, कोनो एहन शब्द नहि भेटैत अछि जाहिसँ माँ के सम्बोधित कऽ सकियनि। संग नहि दऽ पबैत अछि छंद। देखियौ, छंद एकटा कविताके स्वरूप थिकै जे मुख्यतः 4 लाइन मे लिखल जाइत छै और ओहिमे एक शब्द के सीमा होइ छै। ओहि सीमा के भीतर जे छै से राइमिंग मिला कऽ एकटा आह्लाद उत्पन्न करे के लेल एकटा लाइन लिखल जाइ छै, गढ़ल जाइ छै, ओकरा छंद कहै छियै। तऽ ओकर एगो सीमा छै छंद के। तऽ ओ उएह कहै छै जे संग नहि दऽ पबैत अछि छंद जखन माँ पर लिखऽ लगै छी। अलंकारक कोनहुटा छटा छुबि नहि पबै छै माँ के चरण। और कहै छथि माँ के चरण, माँ पर जखन विश्लेषण करबै, माँ पर जखन कविता लिखै छी, अलंकार मतलब की भेलै, कोनो चीजसँ अलंकृत केनाइ। जेना कहै छै ने जे ओकर जे छै ठोर बहुत गुलाबी छै ने, गुलाब के पंखुड़ी जकाँ छै, तऽ ई भेलै अलंकार, ओकरा सब मतलब तुलना केनाइ, तऽ अलंकृत। लेकिन माँ के तुलना कोन चीज से करबै, माँ तऽ अपने आप में सर्वमान्य छथि, अपने आप में सर्वश्रेष्ठ छै, ओकर तुलना नहि कयल जा सकैत अछि। ताहि दुआरे लिखने छथि अलंकारक कोनहुटा छटा छुबि नहि पबै छै माँके चरण दीदी। आब आगे कहै छथि, माँ के बारे में लिखै छथि, तकर बाद ओ कोशिश केलनि और कहै छथि माँ के बारे में जे ओ वृत्त थिकी माँ जेकर प्रदक्षिणा कह नहि पबै छै कोनो तंत्र। कहै छथि जे माँ ओ वृत्त थिकै, वृत्त मतलब अहाँ सब बुझिते छियै एना के गोल वाला घेरा, तऽ कहै छथि ओ वृत्त थिकै जेकर जे परिदक्षिणा के मतलब भेलै जखन हमसब अपना सब मंदिर जाइ छी पूजा करैत छी तऽ एक बेर भगवान के चारो तरफ घुमैत छी जरूर कल जोड़ि कऽ, ठीक छै। तऽ ताहि दुआरे कहै छथि माँ एहन वृत्त थिकै जेकर चारो ओर घुमय मे के लेल कोनो तंत्र जे छै से संभव नहि भऽ सकैत अछि, ओकर चारो ओर कोइ घुमि नहि सकैत अछि, एहन वृत्त छी। मतलब बुझि लियौ एतेक नमहर वृत्त छै जेकर ओ देवता थिकी माँ। आगू लिखै छथि जे ओ देवता थिकी माँ जनिकर निर्वचन लेल रचल नहि गेल कोनो मंत्र। मतलब माँ ओ देवता थिकै जेकर निर्वचन के लेल, जेकर प्रार्थना के लेल कोनो भी मंत्र जे छै से जेकर रचना नहि भेल छै। अहाँके प्राण थिकी माँ, अहाँके श्वासक सुरभि, अहाँके अस्तित्वक गर्मा थिकी माँ। लिखै छथि जे अहाँके जे प्राण अछि शरीर में ओ माँ थिकै, मायक प्राण अछि। अहाँके श्वास के जे सुगंध अछि ओ माँ थिकै, अहाँके अस्तित्वक, इएह सब अलंकार भेलै। लेकिन ओना लेखक लिखै छै जे अलंकार से अलंकृत नहि कहल जा सकैत, लेकिन अपना भरि तऽ कोशिश करिते छथि। अहाँके श्वासक सुरभि, अहाँके अस्तित्वक गर्मा, मतलब अहाँ जे संसार में छी ओकर गरिमा के थिकै तऽ माय थिकै। आगू लिखै छथि तैयार भने कऽ लिअ अहाँ सर्वविध संबंधक पोस्टमार्टम रिपोर्ट। मतलब अहाँ सब संबंध के पोस्टमार्टम रिपोर्ट तैयार कऽ लिअ जे केकर महत्व अहाँके जीवन में कतेक अछि, मुदा एक एक भाव भूमि पर रचित चलि जाउ एक एक अट्टालिका। कहै छथि एक एक भाव के भाव भावना जे मन में अबै छै ओकरा भूमि पर, भावक भूमि पर एक एकटा से लाइन लिखैत चलि जाउ, अट्टालिका रचैत, अट्टा मतलब कविता के लाइनक अट्टालिका रचि लिअ अपन भावसँ। मुदा हमर प्रिय दीदी अहाँ नहि लिख सकब कहियो माँ पर कविता, अहाँ नहि लिख सकब कहियो माँ पर कविता। चलू, ई तऽ एहि तरहे माँ के वर्णन कयल गेल अछि जे माँ पर कविता नहि लिखल जा सकैत अछि। ओ कविता के कोनो शब्दसँ, कोनो छन्दसँ, कोनो अलंकारसँ बहुत ऊपर अछि, ओकरा कोनो एक शब्दक सीमामे नहि घेरल जा सकैत अछि। एहन जे छै से सब माँ शब्द भले छोट अछि मुदा ओकर अर्थ जे छै से एते विस्तारित अछि जे ओकरा कोनो शब्दमे, कोनो लाइनमे या कोनो भावमे व्यक्त नहि कयल जा सकैत अछि। और एकर परीक्षा के दृष्टि से सेहो ई चैप्टर इंपोर्टेंट अछि। तऽ परीक्षा के दृष्टि से एकर प्रश्नोत्तरी देख ली, लघुत्तरीय और वस्तुनिष्ठ प्रश्नोत्तरी के तरफ हमसब देखब। अछि माँ के रचयिता के छथि तऽ हम पहिले कहि देने छी ताराकांत वियोगी। ताराकांत वियोगी के रचना अछि तऽ उत्तर भऽ जायत माँ। रिक्त स्थान के पूर्ति करू, एम एच अहाँके प्राण थिकी तऽ एतऽ भऽ जायत माँ, अहाँके प्राण थिकी माँ। ओकर बाद छुबि नहि सकैछ, छुबि नहि पाबैछ माँक चरण, तऽ एतऽ भऽ जायत कि माँक चरण। और ओ देवता थिकी माँ। ई कविता अहाँके याद रहतै, खाली स्थान भरऽ में कोनो दिक्कत नहि आयत। ओ वृत्त थिकी माँ, तऽ इहोमे माँ भऽ जायत। ठीक छै, आगू बढ़ी। आगू अछि लघुत्तरीय प्रश्न। लघुत्तरीय प्रश्न के हम कने हेल्प कऽ दै छी अहाँके, ओना मुदा अहाँ सबके लिखबाक तऽ खुदे चाही। दीर्घोत्तरीय प्रश्न अहाँ सब लिखैके प्रयास करब। लघुत्तरीय प्रश्न मे अछि पठित पाठ मे माँक प्रति केहन भाव व्यक्त कयल गेल अछि? तऽ पठित पाठ मे माँक प्रति श्रद्धाक भाव व्यक्त कयल गेल अछि। दोसर अछि माँ पर कविता लिखब कठिन अछि कोना? माँ पर कविता लिखब कठिन अछि कियाकि माँ के जते छोट शब्द अछि ओकर अर्थ जते व्याख्यात्मक मतलब विस्तृत अछि, माँ शब्दक अर्थ जते विस्तृत अछि ओकरा कोनो शब्दसँ, कोनो छन्दसँ, कोनो अलंकारसँ अलंकृत नहि कऽ सकैत छी, ताहि दुआरे माँ पर कविता लिखब कठिन अछि। तेसर अछि कोनहुटा अलंकारसँ माँ के अलंकृत नहि कयल सकैत अछि, एकर की तात्पर्य अछि? एकर तात्पर्य ई अछि जे माँ शब्दक अर्थ एते विस्तृत अछि जकरा केकरो दोसर शब्दसँ, कोनो दोसर अलंकारसँ तुलना नहि कऽ सकैत अछि। ताहि दुआरे एकर अर्थ इएह अछि जे माँ के कोनो अलंकारसँ अलंकृत नहि कयल जा सकैत अछि। आगू अछि माँ के कोनो छंद मे नहि समेटल जा सकैत अछि, एकर की अभिप्राय अछि? एकर अछि कि माँ शब्दक अर्थ जे छै ओ बहुत व्यापक छै। बहुत व्यापक के मतलब अनंत छै, ओकर महिमा अनंत छै, तैं ओकरा छंद रूपी शब्द के सीमा मे हमसब कैद नहि कऽ सकै छी। तऽ एहि शब्दक माँ के कोनो छंद मे नहि समेटल जा सकैत अछि। एकर अभिप्राय इएह अछि जे माँ के जेहन व्यापक अर्थ होइत अछि ओकरा छंद मे, कोनो साधारण छंद मे या कोनो साधारण पंक्ति मे नहि समेट सकैत छी। एहि तरहे प्रश्नोत्तरी भऽ गेल। दीर्घोत्तरीय प्रश्न के अहाँ सब एक बेर प्रयास करू और दिक्कत हैत तऽ कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करी। अहाँके ई सब केहन लागल, निम्न पाती के सब प्रसंग व्याख्या करू, तऽ ऊपर में कविता में बता देने छी। अहाँ सब ओहिके बैक कऽ के एक बेर फेर से देख कऽ ओकरा लिख सकै छी, लिखऽ के प्रयास कऽ सकै छी। आइ लै छी हम विदा। हमसब व्याकरण के क्लास लऽ कऽ सेहो अबै वला छी, तऽ हम व्याकरण के क्लास लऽ कऽ फेर मिलब अहाँ सबक संग। तब तक लै छी विदा। अहाँ सबके वीडियो नीक लागल तऽ लाइक कऽ दिअ, दोस्त के संगे शेयर सेहो कऽ लिअ।